पैठा मंगेबै। हाँ। भाषण देबै। कथी भाषण देबै? मतलब अपना सब जे बात करल छै सएह बात करबै, तऽ कोन बात करबै? ए, सएह बात करबै। आ कतऽ आयल छियै? मलेशियामे कथी करे आयल छियै? घुमै लए। कहिया से घुमै छियै? आइ 3 साल साढ़े, मतलब पौने 3.5 साल भए गेल। की नाम छी अहाँके? आँय? की नाम छी? हमर नाम हँ। विजय कुमार झा। आँय? की नाम छी? हमरा तऽ विजय कुमार झा। अच्छा, मलेशियामे एखन कोन ठाममे छियै? अखन बातू के छियै। आ एतऽ कथी करै छियै तऽ? घुरै छियै आ देखै छियै कनि बड़ी बड़ी जगह छै। इएह छै बातू के? हँ। मुर्गन स्वामीके मन्दिर कहाँ देखाइ छै? ए, बाहर के छियै? ए, हमर सबके वीडियो बना रहल छै। बात के हीरो बना लेलकै कनि लेल। देखियौ। आँय? कथी सीमेंटी पहाड़ बनल छै? के बनेने छै? ई कहै छै, झा जी कहै छै। कोन इंजीनियर बनेने छै? छलै कि अपने नेपाल के इंजीनियर छलै। नेपालके इंजीनियर छलै? की नाम छलै इंजीनियर के? देव बहादुर थापा। देव बहादुर थापा। नहीं, विजय कुमार झा पहलवान रहे। छियै। विजय कुमार झा रहे। ए, विजय कुमार झा। हाँ, खाली जो यहाँ है। की नाम छै बौआ तोहर? आँय? प्रदीप। परवीन, प्रदीप, सोझे प्रदीप। बा, बड नीक लागै छै यौ। पछाड़ियो में। यो हेर्नु, गाडीको ड्राइभर, मालिक, मालिक। यो पजेरोको मालिक हो। फोर्ड हो, फोर्ड। अरे बाप रे बाप, फोर्ड हो यार। यो मालिक हो। बाप रे, शानदार गाडी छ यार, शानदार गाडी छ यार। एउटा सेल्फी। आमा, त हेर्नु त, यो आयो बिग बस भर्खर निस्किएर। यो हाम्रो, हामीहरूको कार जाने फोर्ड।